हम सब अपन नामे कहै छी। कनिक 2-4 मिनट के बस प्रतीक्षा करी, 2-3 मिनट में प्रोग्राम शुरू हो है। और हम सब मैथिली के लेल एक बहुत उज्जवल भविष्य के उम्मीद कऽ सकै छी। एहि सब लेल अहाँ सबक गरिमामयी उपस्थिति के लेल नवी मुंबई मैथिल ट्रस्ट अहाँ सब गोटा के हार्दिक हार्दिक स्वागत करैत अछि, हार्दिक हार्दिक धन्यवाद करैत अछि। बहुत बहुत धन्यवाद। लोग कि मैथिली भाषा में सिनेमा बननाइ एक बात छै, मिथिला के विषय पर मैथिली में सिनेमा बननाइ ओ बहुत अद्भुत बात छै। मतलब एक बेर कहै छी एफआईआर नहि लिखब। तऽ की सही लगबाक चाही हमरा से आब अहीं बताउ। हम रिफर भऽ के छी। जीजा जी हमसब अपन बिजनेस प्लान कऽ रहल छी। आदत बेकार के बात करै छी, एहिठाम कोनो बिजनेस नहि हैत। आ सरकारी नौकरी कोनो गाछ पर लटकल आम छै जे तोड़बै आओर खा लेबै। आइ जे ई आयोजन भेल नवी मुंबई मैथिल ट्रस्ट के तरफसँ, एतेक सौहार्दपूर्ण और एतेक शांतिपूर्ण ढंगसँ नवी मुंबई में सब मैथिल के एकत्र कऽ लेनाइ, ओहो पेड व्यूअरशिप में, ई अपना आप में बहुत ही बड़का उपलब्धि भेलै हमर सबके मैथिल एकता में। हम आदर्श भारद्वाज, हम सहरसा बिहार से छी। हम नून रोटीमे मुख्य पात्र निभेलहुँ यऽ। विकास भैया हमरा ई मौका देलक, तऽ सबसँ पहिले तऽ नमस्कार जे भी मैथिलके आदमी एतऽ आयल छी। हम तऽ ई देख कऽ आश्चर्यचकित भए गेली जे मुम्बईमे मैथिलीके एते लोक छै। अहाँ सबके बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। मतलब सचमे अनबिलीवेबल। मैथिली सिनेमा लए हमरा लड़ैके यऽ, क्रिएटिव लड़ाइ लड़ैके यऽ, कोनो वायलेंट लड़ाइ नहि, कोनो नेगेटिव लड़ाइ नहि, क्रिएटिव लड़ाइ अदर लैंग्वेजेसके सिनेमासँ, क्योंकि बगल में सब सिनेमा, सब लैंग्वेज में सिनेमा तंत्र खड़ा भऽ रहल है, तऽ मैथिली सिनेमा किया नहीं खड़ा? तऽ हमरा सबके मैथिली सिनेमा के वएह मित्र हम सब बनिए एकदम, जे ओहि लए ककरोसँ लड़ि जइए हमसब, आ लड़ि कऽ ई उपस्थिति दर्ज करबियै जे नहि हमर महत्व अछि। या किनको नहियो नीक लागै या किनको बहुत नीक लागै, ओ एगो अलग बात हेतै, लेकिन देखै लए तऽ एलियै ने, पहिले ओकरा देखनाइ जरूरी छै, तखन ओहिपर मे ई निराकरण केनाइ जरूरी छै कि ओ नीक कि खराब, ओ बात के बात हेतै। लेकिन देखनाइ आओर ओकरा कमर्शियल बेनिफिट प्रॉफिटेबिलिटी के देखैत ओकरा जे छै से हमसब देखबै, ई चीज बहुत जरूरी छै आओर ई चीजके मेंटेन करैके छै। एते प्रचार भऽ जेबाक चाही जे एते आदमी आखिर कथी लए जुड़लै, तऽ ई सीरीज देखऽ लए जुड़लै। तऽ काल्हिके जे भी आदमी छथिन जे एखन एतऽ नहि पहुँच पेलखिन हँ या जो अन्य अन्य स्टेटमे छथिन, तऽ ओसब देखथिन तऽ अरे एते आदमी ओतऽ जाकऽ देखलकै तऽ किछु तऽ बात हेतै, तऽ चलू हमहूँ देखै छियै। तऽ ई एगो जे छै से आगामी मैथिली सिनेमाके प्रोग्रेस लए जे स्टेप देल जा रहल छै, डेग बढ़ि रहल छै, ई जरूरी छै। ठीक छै तहन, ठीक छै, बहुत बहुत आप अमरीश जी से हम निवेदन करब जे दीप प्रज्वलन के जे प्रक्रिया छै से तुरंत। हम बजाबऽ चाहबै मंच पर दीप प्रज्वलन के लेल वरिष्ठ समाजसेवी, पूर्व पूर्व ट्रस्टी, बहुत लोक के लेल भरोस और सबसँ ऊपर नवी मुंबई में रहनिहार मैथिलक हमर सभक guardian Shri S C Mishra ji के हम बजाबऽ चाहब ऑन स्टेज। कार्यक्रम के शुरुआत में भगवती के गीत के भगवती गीत पर शास्त्रीय गीत में करबाक लेल हम बजाबऽ चाहबै बौआ गौरांगी चौधरी के। गौरांगी चौधरी के बारे में ई कहऽ चाहब कि कोन गाम से छथिन से कहनाइ कनि हमरा होइए प्रासंगिक छै। प्रायः की होइ छै कि मिथिला के बारे में, सॉरी बिहार के बारे में जखन हमसब बात करै छियै तऽ पूरा स्वतंत्रता संग्राम में एक आदमी के नाम जे सबसँ ऊपर अबै छै से छै बाबू वीर कुंवर सिंह। ओहिके बाद दोसर अबै छै, बहुत रास लोग जानैत हैत, 7 शहीद के। 1942 में जखन गांधी जी भारत छोड़ो आंदोलन के आह्वान केने रहथिन तऽ ओहिमे पटना में पढ़ऽवला बच्चा सब, इलेवेंथ ट्वेल्थ में नाइन्थ टेंथ में पढ़ऽवला बच्चा सब के भेलनि कि हमसब सेक्रेटेरिएट पर भारत के झंडा फहराबी। तऽ हमरा सबके लेल गौरव के बात ई अइ कि ओहिमे से एकटा जे छै से एकटा नहि, दू तीन टा छथि, लेकिन एकटा जे गामसँ गोवा गौरांगी चौधरी छथि ओहि गामके एकटा रहथिन, नाम छलनि सतीश चंद्र झा, मैथिल छलथि हेँ। 11वीं में पढ़ै वाला बच्चा ओ 17 साल के बच्चा के खुदीराम बोस के नाम हम सब खूब जानै छियै, लेकिन सतीश चंद्र झा के कम जानै छियै, लेकिन छै मतलब तऽ ओहि गामसँ ओहि माटिके ई बौआ छथि और शास्त्रीय नृत्य प्रस्तुत कऽ रहल छथि। तऽ एहि लेल जे छै से बौआके हम बजाबऽ चाहबै। बौआ गौरांगी चौधरी। जय जय भैरवी असुर भयावनी पशुपति भाविनी माया। हमरा से नहि भऽ सकत, कहियो हमरा से सहयोग के जरूरत है, हम तैयार छी। रोटी खाइ बारे में कहते हवे अपन घर परिवार तो सब सम्हारे छथिन। ई अपन घर परिवार बच्चा सबके सम्हालना, हुनकर टेक केयर केना, ई सब करे अपन जीवन साथी के संग रह रहल छथिन। जे कहल जाय कि कंधा से कंधा मिला के चलना से चलि रहल छथिन, बहुत प्रशंसा के बात छै। कोविड में देखल गेल छै कि लोग अपन कल्चर छोड़ि दै छै, अपन लैंग्वेज छोड़ि दै छै, लेकिन ई ओकरा लऽ कऽ चलि रहल छथिन आ बहुत प्राउडली लऽ कऽ चलि रहल छथिन। ई हमरा सबके बहुत खुशी के गप है, सम्मान के। यकीन मानो, एकदम विश्वास करो, एक एक मोमेंट, एक एक एपिसोड, हैट्स ऑफ you Vikas ji. Vikas ji कहाँ छथिन? Hats off you sir, hats off you. जे पॉइंट अहाँ उठेलिए ने, सारा पॉइंट हम फेस केने छियै, लेकिन ओहि पॉइंट के लऽ कऽ एक एक एपिसोड में जेना जेना अहाँ उठेलिए, completely fan and big hand. जे टाइम विकास जी एंड रोशनी जी के मुद्दा के अहाँ एहि तरह से समझेलिए, हम तऽ सोचि नहि सकै छलियै हम कोनो वेब सीरीज एहि तरह से बैस कऽ हम देखबै। हम तऽ पूरा तैयारी कऽ के आबे परसू उठलहुँ कि हम कैब कऽ कऽ हम वापस आबि जायब, हम बीचमे तरीका लए हम चलै छी, लेकिन मतलब कि एहन समा बंधलै जेना शुरू भेलै, एक एकटा एपिसोड, एक एक पात्र, एक एक डायलॉग, एक एक म्यूजिक, कॉस्ट्यूम डिजाइन, हम कोन चीज के हम तारीफ करूँ, कहाँ से तारीफ करूँ। और मिथिला मैथिली के हम देख नहि रहल छी, हमरा बुझाइ छलै कि हम जीव रहल छी ओहि चीज के। बहुत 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 सुंदर छलै, हमरा सबके बहुत पसंद आयल। नून रोटी केहन लागल? नून रोटी वेब सीरीज बहुत बहुत उम्दा जे छै से बनल छै और ई एकदम समा बान्हि कऽ राखल छै कि मतलब बिल्कुल सिर छोड़े के मन नहि देबै। ई 2 मिनट के लिए तो जे कोई जेबो करे तऽ नहि भाई आगा की हेतै, आगा की हेतै, आगा की हेतै, मतलब कि कहल जाय ने दिल से बहुत ही बढ़िया बनल छै और अपेक्षा करै छी इहो से और जे छै से बनै और हमरा सबके गौरव महसूस करै। समस्या के बात नहीं छै, बात ई छै जे हमसब समस्या के देख के पाछा हटि जाइ छी। अस्तु अस्तु, जयतु जानकी।